नमस्कार, हम अश्विनी कुमार तिवारी हिमाचल चम्बासँ लाइव भऽ रहल छी। आइ कोजगरा थिकै। कोजगरा सबके बहुत बहुत शुभकामना। एकटा अपन कविता लऽ कऽ प्रस्तुत भेल छी। आइ कवि सम्मेलन चलि रहल छै, ठीकसँ बुझल तऽ नहि केना की होइ छै, तहन एकटा लाइव भऽ रहल छी एहि फेसबुक पेज पर। कविताक शीर्षक छै बदलैत मिथिला। बदलैत मिथिला, मिथिला जे बदलि रहल छै, कि हमसभ सोचै छलहुँ हेँ केहन छलैए, की भऽ गेलैए, तऽ जे बदलाव एलैए ओहि बदलावके रेखांकित करैत एकटा रचना, किछु हास्य बुझि लिअ या किछु व्यङ्ग बुझि लिअ, बेसी व्यङ्ग हास्य कनिक प्रस्तुत अछि। बदलैत मिथिला। जल प्रबंधन मिथिला के छल उत्कृष्टहुमे नीक। जल प्रबंधन मिथिला के छल उत्कृष्टहुमे नीक, मुदा तेहन नहि चौल पसरलै, लेलकै सबटा झीक। आर पोखरि भरबाबह, शहरि पोखरे बनबाबह। रजनीगंधा आ तुलसी के भेल अछि गजबे मेल। रजनीगंधा आ तुलसी के भेल अछि गजबे मेल। पान खाय बैकवार्ड बनल, चलि रहलै रेलम पेल। जमाना छै गुटका के, किएक पान पुछता गे। पोखरि खत्ता डबरा भरि गेल, सपना माछ मखान। पोखरि खत्ता डबरा भरि गेल, सपना माछ मखान। अन्हरा बनि कऽ अन्हरा खा गऽ, डूमल जाय सम्मान। हेरा गेलौ टेंगरो पोठी, किछु बचलौ छौ कोठी। कनिको जकरा बेबैत भेलै, छोड़लक गाम समाज। कनिको जकरा बेबैत भेलै, छोड़लक गाम समाज। बनल प्रवासी बहरी बनिके ढाँपैत अपन लाज। विद्या वैभव गेल गुड़ी, धयने अछि थकमूड़ी। बच्चो बूढ़के कहाँ छोड़ै छै, रहि रहि दंगा आ मारि। बच्चो बूढ़के कहाँ छोड़ै छै, रहि रहि दंगा आ मारि। मिथिला कते अशान्त भेल, जेना काटै खेतक आरि। शान्तिके दीप जरै छल, मिथिलाके कहबी छल। बोलीसँ जे मधु टपकै, लगलै ककर नजरि गे दाइ। बोलीसँ जे मधु टपकै, लगलै ककर नजरि गे दाइ। तेहन कुकुर कटाउझ होइ जे कौओ जाय पड़ाय। व्यंग्य मुस्कीमे झहरै, तामसे पित्तहुँ लहरै। अन्तिम पद छै एकटा आशा देखबैत कि अखनो बहुत बिगड़लैए नहि, बाँचल अछि प्रत्याशा। अखनो बहुत बिगड़लैए नहि, बाँचल अछि प्रत्याशा। दही जोरन जकाँ जमाउ मौनक मिथिलासँ आशा। मिथिला रहत नहि शिथिला, जँ कर्मसँ सैंतब मिथिला। मिथिला रहत नहि शिथिला, जँ कर्मसँ सैंतब मिथिला। एकटा गजल प्रस्तुत कऽ रहल छी, ध्यान देबै। गजलके मतला छियै कि जड़ब जड़त्वके तऽ तोड़ब अपराध बुझाइ छै मुदा, जड़त्वके तऽ तोड़ब अपराध बुझाइ छै मुदा, नहियो किछु करब अपराध बुझाइ छै मुदा। आगाँ शेर देखियौ कि मानलहुँ सम्हारब बहुत किछु मुश्किल, मानलहुँ सम्हारब बहुत किछु बहुत मुश्किल, हाथ पर हाथ धऽ बैसब अपराध बुझाइ छै मुदा। जाहि तरहे बेधयान भऽ रहलै किसान मजूर, जाहि तरहे बेधयान भऽ रहलै किसान मजूर, अन्नोके मुँहमे धरब अपराध बुझाइ छै मुदा। दमित शोषित वंचित गरीब दलित छै मानव, दमित शोषित वंचित गरीब दलित छै मानव, अघायलके कहब अपराध बुझाइ छै मुदा। अन्तमे मतला, सहबाक क्षमता तेना भऽ घटि रहल अइ अश्विनी, सहबाक क्षमता तेना भऽ घटि रहल अइ अश्विनी कि सोझे सत बाजब अपराध बुझाइ छै मुदा जड़त्वके तऽ तोड़ब अपराध बुझाइ छै मुदा नहियो किछु करब अपराध बुझाइ छै मुदा। एकटा कविता लिखने रही बाढ़ि, बाढ़िक समय पर बरसातके समयमे एकटा कविता लिखने रही बाढ़ि। ओ बाढ़ि कविता प्रस्तुत अछि कि बुधना जाइ है शहर कमाइ लए बुचनी गाममे बनि, भेल पानि ओछाओन धेने धनि आँखिसँ टगरै पानि। बुधना जाइ है शहर कमाइ लए बुचनी गाममे बनि, भेल पड़ल ओछाइन धेने धनि आँखिसँ टघरै पानि। टप टप बरसै चारसँ बरखा, घरक जे स्थिति छै, गरीबके घर छै, घरक स्थिति कि टप टप बरसै चारसँ बरखा, कादो पिच्छड़ पानि। आर उताहुल बढ़ले जाइ है जीवस धारक पानि। भुटकुन बाबू एकटा कैरेक्टर छथिन घसल अठन्नीमे, आ बुचनी कैरेक्टर छै ओहीके कैरेक्टर छै ओही कविताके, मधुप जीके। तऽ भुटकुन बाबू आ बुधनी दुनू पात्र ओतहिसँ उठायल छै। भुटकुन बाबू जमीन्दार छथिन, तऽ बुचनीके स्थिति तऽ देखलियै। भुटकुन बाबू, भुटकुन बाबू सुटकन संगमे चखना चिकन आनि, भुटकुन बाबू सुटकुन संगमे चखना चिकन आनि, कहल मंगलवा नीटे पीबै की दौग कऽ लागऽ पानि। चलऽ लगलै पैग पर पैग आ निशाके बढ़लै आनि, चलऽ लगलै पैग पर पैग आ निशाके बढ़लै आनि, शनैः शनैः हेराए लगलै ग सबहुक आँखिक पानि। नशा जहन चढ़ै छै तऽ आँखिके जे पानि छै ओ हेराए लगै छै। दिमागपर मनुष्यके जे अपन जे बुद्धिक कंट्रोल रहै छै से हेराए लगै छै। तऽ ओकरे चर्चा कि चलऽ लगलै पैग पर पैग आ निशाके बढ़लै आनि, शनैः शनैः हेराए लगलै ग सबहुक आँखिक पानि। स्थिति की भऽ गेलै, सुटकन छितरल मंगल टुन्न, भुटकुन बाबू आँखि ने निन्न। सुटकन छितरल मंगल टुन्न, भुटकुन बाबू आँखि ने निन्न, अभरल तखने बुचनी तीतल आँगीसँ टपकबैत पानि। रहलै नहि धरि तदप बचल छल जमीन्दारीक ओ आइन, रहलै नहि धरि तदपि बचल छल जमीन्दारीक ओ आइन, उठला जा कऽ झोपड़ी पीटल बरसि रहल छल पानि। बुचनीके घर लगेमे रहै छै भुटकुन बाबूके, आओर हुनकर नशामे ओकर चेहरा ध्यानमे अबै छै। ओकरा लगै छनि, हुनका लगै छनि कि बुचनी जे छै से भीजल बुचनी अपन कपड़ासँ पानि टपकबैत सामनेमे अभरि गेल छै। तऽ हुनका रहल नहि जाइ छनि, जाकऽ ओकर झोपड़ी पीटऽ लगै छथिन। तऽ वएह सिचुएशन छै कि सुटकन छितरल मंगल टुन्न, भुटकन बाबू आँखि ने निन्न, अभरल तखने बुचनी तीतल आँगीसँ टपकबैत पानि। रहलै नहि धरि तदप बचल छल जमीन्दारीक ओ आइन, उठला जा कऽ झोपड़ी पीटल बरसि रहल छल पानि। टप टप बरखा धक धक छाती, आब केओ अन्हारमे दरवाजा पीट रहल छै, असगर बुचिया घरमे पड़ल छै, की स्थिति हेतै ओकर? सएह छै कि टप टप बरखा धक धक छाती, बाजल साँकल की जाइन, धयलक कचिया हाँसू करमे, बाजल के हग पानि। बस नामे ला बस नामे लेल ठाढ़ छल गरीबक देव गरीबक देवाल आ गरीबक केवाड़, कतेक बचाव करतै? तऽ बस नामे लेल ठाढ़ छल बुचनी घरक केवाड़, कतेक काल धरि सहि सकत सनखल मनुख सनकल मनुखक अराड़ि। बस नामे टा लेल ठाढ़ छल बुचनी घरक केबाड़ि, कतेक काल धरि सहि सकत सनकल मनुखक मनुख अराड़ि। कतेक बर्दाश्त करतै? तऽ धमसँ खसल सहमि तऽ उठल असगर अबला नारि, गेट पर धक्का पड़लै, गेट खसि पड़लै। तऽ धमसँ खसल सहमि तऽ उठल असगर अबला नारि, पिछड़ल पैर भुटकुन खसला कचिया हाँसुक धारि। संजोग रहनि खराब, भुटकुन बाबू नशामे भी रहथिन, धक्का देलखिन, बैलेंस गड़बड़ा गेलनि आ बुचनीके हाथमे जे कचिया हाँसू छलै ओ हुनका पेटमे सीधे उतरि गेलनि। मतलब कोनो ओकरा मारऽके अथी नहि रहै, लेकिन संजोग तेहन बनलै कि ओहि पर जाकऽ खसि पड़ला। तऽ धमसँ खसल सहमि तऽ उठल असगर अबला नारि, पिछड़ल पैल भुटकुन खसला कचिया हाँसुक धारि। भेलै कि जहन केओ अन्याय करै छै तऽ प्रकृतियो कतहु ने कतहु जाकऽ साथ तऽ जरूर दै छै। तऽ अन्तिम पद ओही चीजके स्पष्ट करै छै, केना प्रकृति बुचियाके बचबै छै आ केना की होइ छै। तऽ अन्तिम पद कि हहरैत बाढ़ि जीवछके घुसल बहा देलक सब पानि, हहरैत बाढ़ि जीवछके घुसल बहा देलक सब पानि, भोरे भुटकुन दहाइत भेटला जीवछ धारक पानि। एक तरहसँ घसल अठन्नीमे मधुप जी जाहि तरह बुचियाके अन्त करै छथिन, कवितामे ओकर अन्त भऽ जाइ छै। एहि कवितामे एकटा अलग ढङ्गसँ प्रयास केलियै कि बुचियाके एकटा न्याय भेटै। जमीन्दारक एकटा जे अपराध छै आओर आइ काल्हि जे एकटा अपराध बढ़ल छै, ओहि अपराधके ध्यान रखैत बुचियाके कविताके माध्यमसँ एकटा न्याय देबाक प्रयास। केहन लागल अहाँ सबके अपन भावनासँ अवगत जरूर करायब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। अहाँ सबके कोजगराक फेरसँ पुनः बहुत बहुत शुभकामना, नमस्कार।